छोड़ा के छी रे। या। अखनी भट्ठा को बुझलियै, काज चालू करबै ने तब आब काम करे लए। अखनी काम ताम नहि छै, तब ईटा आब पाथब। अखनी नहि छै काम, जाउ। ए बढ़िया पेंट शर्ट आ घड़ी बन लेने छी त अपना आप का तू सनी देवल बुझै छी रे। सनी ये देवल देखी। नहि छै, भट्ठा के मालिक छियै हम। तो भट्ठा के मालिक छी त रहि नहि जो ईटा भट्ठा भट्ठा के मालिक बाबा तोही छी। हँ। तऽ तैं ने कनि लड़मे के बजही ने नीकसँ। लफुआ जोका लगै छै, चल ई नीचे ई मालिक। हँ, यार, मनी कतऽ जाइ छियै? एनी आबू ने। के छै घुमाउ। किया ने गेली? के सब कतऽ कहाँ से चलि अबै छै? अगे छड़िया हे। देखियौ। ईटा लै। मुंशी से ओना बात कयल जाइ छै? के जो मुंशी? ए ई मुंशी जी मे रहै छ? असिस्टेंट छी हमर मुंशी, इएह भट्ठा देखै छै। महिलो लड़की रहै छ? रहै छै। पढ़ल लिखल रहतै तऽ किछु भी करि पढ़ल सकैए। लिखल छी, पढ़ल लिखल छी। हँ, बीएड पास छी। आ चीरो में से एक किलो दिखा दे बचले कहिदा। तू कह ना। तोरा बाप के होड़िया पढ़ल लिखल छी। पढ़ल छी। उसको लेके छोड़ी या। लेके चल ई नीचे जा। ए, काम ताम नहि छै, कोन काम से आयल छी से बोल, ओना कतऽ जाइ? अरे ईटा ले लिया छै ईटा रे, घरे घरे धनिक बुझै छी। 7 7 बीघा जमीन न गेमे हमरा बाबू के नाम से, 7 बीघा जमीन, 4 जोड़ा बरद, दुईटा ट्रैक्टर भंगठला हमरे दुआर पर। एहन एहन ट्रैक्टर तऽ कएटा छै हमरा दुआर? दुआरि पर छौ तऽ राख ने तू, तऽ हमरा किया सुनबै छी? ए, तू ओकरा कोन कथी लए कहै छी? पागल आदमी सब ले। यौ यौ, सुनू ने एनी यौ। ओकरा घुमा दो, घुमा ओकरा। बता करि देबै अहाँ सब। ओनी की करऽ जाइ छियै? गझड़िया हे। देखियौ यौ, ओतऽ केना तोहर बोल बाप हेतौ, तोहर मौसी हेतौ, तोरा मौसी के नानी हेतौ। है, अहाँके दिमाग नहि है। आंटी, एनी आबू ने। सुन ना, एना कोइ नहि छ? हम छियै मालिक एहिठाम के, तऽ के रहतै ओनी? गे ईटा गे हैया गे। देखियौ कोन बकलेल छै, एकर माय ओते ने बुझाइया। हमर परिवार मे सब बकलेले छै, एना बजै छी? हँ, तऽ कहै छी, ठीके हँ? कहै छी यार। आटा सब काबिल छै। बकलेल छी तब ने ओना भागै छी, कहै छी एहिठाम बात कर। भागै नहि छै, ईटा देखै लए जाइ छै ए, ओ। सर, सुनू ने। बकलेल। हाँ, आप पहाड़ के ऊँटनी चाले आप सर कहै छी ए सर। सुनू सर। मैं गे सर कहलको हमरा एक बेर। ना बड़का टा भए जो, कनिएटा छलै तऽ। कोन काम से अपने एलियै भट्ठा मे? हाँ। काम ये से बाजू ने अहाँ। ईटा ले लेलिए ईटा। ईटा ले लेलियै तऽ ईटा एना करि कऽ लायल जाइ छै एकटा? ईटा देखबै ने। तऽ देखबै, एहिठिना हमर ऑफिस छै, ऑफिस मे एबै, बात करबै, बुझबै की रेट छै, केना छै, तकर बाद ने अहाँ ईटा लेबै। हे ऑफिस छियै ई। तऽ ओ की छै, ग्वाली घर? एकर मन भेलै पहिने ईटा देखबै, नीक छै कि केना, तब बात करबै। ईटा देखबै? हाँ। ईटा 1 नंबर लेब कि 2 नंबर लेब कि 3 नंबर लेब? हमे नहि बुझै छियै। 100 नंबर ईटा लेबै, 100 नंबर। 100 नंबर ईटा कतऽ होइ छै? एक